तऽ हमर मम्मी इएह बनाबैए मैगी पास्ता अंडा तीनोके मिलाके ओ बनाबैए। हे देख सकै छियै मम्मी की बनाबै छी गे? की बनाबै छी? तोरे पसंदीदा। हाँ, की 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 छियो? ई छियो पास्ता। हाँ, ई पास्ता छियो। एहिठाम छियो मैगी। हाँ, मैगी। और उम्हर छौ ने, तू मोबाइल राख ने। हाँ, और ई छियो मैगी। हाँ, मैगी पास्ता के के मोबाइल लेबो। उबालला के बाद प्याज, टमाटर, हरा मिर्चा, मसाला सब दए के अंडा आनले छियो 3टा। 3टा? हाँ। हाँ। अंडा डालबो भूज के। और ई सब जो उबालल भऽ जेतौ तब ओकरा में डालि देबो। तो बढ़िया से खूब भूज के फेर तोरा सबके नाश्ता दए देबो। ई ककर फरमाइश छी? बेटा के फरमाइश छी पास्ता। अभी की करबी लोहिया में? मैगी, पास्ता, मैगी और अंडा तीनों के एक साथ बनबै। तऽ अहाँ सब गोटा वीडियो में बनल रहब और पूरा देखायब हम कोना बनबै छी। फाइनली एकरा उबालैके लेल अब एहिमे मैगी और पास्ता डालि देले छी और एहिमे डालि रहल छी पानी। पानी। पानी डालब 1.5 गिलास। हाँ मम्मी, एकरा अभी जब पानी देली, अभी की करबी एकरा? गैस पर चढ़ा देबो। हाँ, ओकरा में या तऽ नाश्ता कटहल बना छै। रहल छी हम अभी। तऽ अभी शाम के 5:30 बजे या और हम यह नाश्ता बना रहल छी। और दिनका सब्जी रहै बचल कटहल के, वएह गरम कए के राखि दै छी। बाकी आइ तऽ भोज छी बगलमे, ओहिठाम हमसब सब गोटाके नौत यऽ, तऽ हमसब भोज खाइके ले जायब। तब नो सब घरमे ट्राई करब बनाबैके। बन्द। हमरा भए गेल छै बुखार। आ स्कूलमे तऽ कोनो चीज करैके हिम्मत नहि रहै। प्रार्थना टाइम मैमके कहलियै कहलियै कि मैम, हमको फीवर आ रहा है। तो गेलियै क्लासमे फेर। तऽ देख सकै छियै अहाँ सब, एतऽ मम्मीके मैगी उबल गेला छै। मम्मी, उबललो गे मैगी? ए देख सकै छियै अहाँ, से देखू, मैगी उबल गेला छै, मैगी पास्ता। आब एतऽ अंडाके भुजैके कार्यक्रम शुरू होइ छै। एतऽ मम्मी प्याज सब काटले छै हेबे बाटीमे। और हे देखू, अंडा आनले ये, एकटा अंदरमे छै। देखू, एतऽ अंडा फोड़त अभी मम्मी। तेल। तेल देता अब भुजै लए। ओकर बाद मम्मी की देबी गे? तऽ कम तेल लागै छै, ज्यादा तेल नहि लागै छै। ओकर बाद भुजैमे की करबी? हाँ, अभी प्याज देतौ। प्याज दै छै। हाँ, प्याज सब, टमाटरो छै। हाँ, टमाटर। प्याज, टमाटर। हाँ, सब कुछ दैके। हमरा घर सब अभी गंदा हमर यऽ, साफ करऽ धीरे धीरे। हाँ, ई की दियौ मम्मी? हल्दी। अब है पास्ता मसाला। ई पास्ता मसाला, ओकर बाद मैगी मसाला डालतै। ई छी मैगी मसाला। एकरा बढ़िया सा भुजा। बहुत टेस्टी बनल छै। हमर मम्मी के हाथ के अहाँ कुछो भी खबै, टेस्टी चीज अहाँके बहुत टेस्टी लागत। ठीक है, आ चैनल के सब्सक्राइब, लाइक सब्सक्राइब करू अहाँ सब। सब्सक्राइब करू ज़्यादा से ज़्यादा। सब्सक्राइब करू। शेयर करू। शेयर करू, सब्सक्राइब करू। कमेंट कए कऽ बताबू जेना लागैए वीडियो।